हाँ हाँ तो हे यस ए बुढ़िया दे लगा न सार बुल लगा ओकरो हाँ ठीक छै यस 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 पटकन उठा हाँ दे दुआ दे पटकन दे पटकन दे हे भोलेनाथ तेरी महिमा निराली। हे भगवान, एते लोकके दुनियामे पार लगबै छह, हमरो दिसन एक नजर दखन भगवान। हमरो बियाह करा दऽ ने, घरमे हमरा बहुते दुख दै छै भगवान। सबटा माँ पापा भाय भौजी एहन मजबूत कनिया हमरा करि दिअ भगवान, जाहिसँ हमरा सबके अङ्गनामे असगरे ओ नचाते, तेहन कनिया करि दिअ ओ भगवान, एतनी हम विनती करैत छियौ। एकर बात सुनि कऽ तऽ हम भगवानसँ पहिने हमरे दया चलि एलै। बुझाइ छै एकर घरमे एक बेर कनिया बनि कऽ जाइए पड़तै। भगवान, हमरा तऽ गाम समाजमे कोनो लोग हमरा कहै छै तोहर बियाह नहि हेतौ। हमरा एहन एहन लड़कीसँ बियाह करा दिअ जाहिसँ ओहो सब देखतै ने तऽ ओहो सब सोचै मजबूर भए जेतै कि रुसनाके केहन लड़की पड़ि लागि गेलै कि ओकरे ओ कंट्रोल अखन करि रहल छै। भगवान, हमरा एतनी आशा छै अहाँ पर, हमर ई प्रार्थना एकटा स्वीकार करब भगवान। हे भगवान हो। बालक, तोहर अर्जी हम सुनि लेलियो। तोहर अर्जी सुनि कऽ हम बहुत प्रसन्न भेलियो। आ काल्हि खिना टोपी और माला सिंदूर लए कऽ अइह। और हाँ बालक, संगमे ककरो लए कऽ नहि अइह। तोहर मन के इच्छा जरूर पूरा हेतौ काल्हि। भगवान लागै छै हमर सुनि गेल अर्जी। और ई बात केकरो से नहीं कहिह। नहीं भगवान, नहीं कहबै हम, ककरो से नहीं कहबै। नहीं तो तोहर इच्छा अधूरे रह जतो। टाइम याद रख ले, ठीक 10 बजे। हेतै भगवान, हेतै। हम कल ठीक 10 बजे चलि जायब भगवान। हाँ भगवान, हाँ जाइ छियै हम अखनिये माला साला कीन लेबै। भोरके 10 बजे दोकान फेर नहि खुलल रहै छै भगवान। जाइ छियै अखनिये हम सब किछु तैयारी करि लेबै। जाइ छी भगवान, काल्हि भोरके आयब हम 10 बजे भगवान। जाइ छी। आहा। एक भोर जे गेलै से अखनी तलिक नहि एलै, कतऽ छै नहि छै। रुसना मन मतंग भए गेलै। एक भोर गेलै नहि एलै अखनी तलिक, मन मतंग भए गेलै। की कतऽ गेलै नहि गेलै, अखनी तलिक नहि एलै। गे की की करै छी? ई के छियै रे? कनिया छियै तऽ के रहतै? जान पहचाना बनि जा मेजबान। हम बियाह करलियै तऽ की करबै? निकल निकल रो छोड़ा रो, कनिया लए कऽ चलि एली। हँ तऽ हँ कथी भेलो से कहैत रहे बियाह नहि हेतै नहि हेतै, तब आइए बियाह करि कऽ आनि लेलियै। ककरो पुछबो आछबो नहि केलियै, बियाह कए कऽ ले आनली। कथी पुछबो, ककरासँ हम की पुछबो गे? आँय? ककरासँ की पुछबो से कह ने। नहि पुछबै ना सर समाजके? कोनो सर समाजके हम नहि चिन्है छियै। ककरो तोरा नहि चिन्है छी? तोरा आरके तऽ हमरा कहिन कहैत रही कहियो बियाह हेतै आ बात करै छी। हटाउ ने, दिमाग नहि खराब कर हमर। कनिया हे, ए देखो ओना छोड़ा के लीला है। कथी वाला में? देखो ना। कथी देखते? कनिया के कान लक। कनिया के क? कोन हाँ। कनिया नहीं? लब लकार आ बूढ़ बकार। कथी भेलै? देखो ना ना माला। मारिए। हाँ तो माला नहीं रहते तो की रहते? बियाह करना चाहिए तो। ककरा से बियाह केलिए ये? देखे नहीं चाहिए या तो। हे गो बाबू सब बियाह के कान लिए? हाँ। के कहना रे बियाह करे ला अहाँके? कोई न कहना रे, तोरा के कहैत रही कि बिये न हेतै, बिये न हेतै तऽ बिन पुछले हम नहि करि आनबै तऽ। गो बाबू सब गो देखी देखो। जोड़ा भरती मिलै छै, जोड़ा मिलानी एक औरती। या कहिया से जान पहचान लग रहा से ये? कहिया से? तोरा के हम कहै नहि छलियै सएह कमैत रही। ए। कहिया से भाँज मे रहै? हाँ? नहीं तो भाँज मारे तो उठाइए कर लेलिया। तो हाँ, की करबै? एकटा बाप रह, भाय रह, my रह, भौजाई रह, नहीं पूछै लगे ककरो पूछा छी ने। हाँ? आ तोरा तू अपने मन पर दी। हाँ गे, तोरा आर के नहि किछो नहि करती हमरा। हाँ? ले हट हट, तू हट, हट। ए, हट, हट। चलो ना, औना से। ए, हट कतऽ, ए? औना से। दुनूटा एकरा हट, जा ने। दुनूटा एकरा हाथ नहीं लगा सकै छी, हमर पति देव छियै, बुझलियै? ए, बा, कन्ने से हाँ, पति हाँ, देव भए गेलै? बियाह के लिए तो पति देवे ए, के लिए। ए, हट ना। ए, हाथ नहीं लगा सकै छी। छी। हाथ नहीं लगा आबू न, आबू न। कते कते जबरदस्त छै, आबू कते जबरदस्त छै आबिते मातर। ये रुसना। हां रे रुसना सुन न रे, ज्यादा बोल नहीं सकै छी। हां नचू न, केहन भयंकर छ देखी न। ए आप देखियौ बियाह शादी जे लोग होइ छै त दुई गोरा के घर परिवार में मिलान भा के तोरा परे छरच के घर आनतियो, तू ककरा ई उठा के आनि लेली है? ककरा उठा के आनि लेली तू? हमरा से बात कर ना, ओकरा से बात ओकरा से बात कर ना, ओकरा से बात कर। कथी ले बात कर? ओकर घर एहन आन दियौ ना तोरा के, देखिन हम अपना बेटा के कह नहीं सकै कथी के बेटा एते दिन के जबरदस्त मौगी छै। खबरदार कोई हाथ नहीं लगा सकै छी एकरा। रे हां आप निकल अंगना से। कथी निकल? एहन जबरदस्त एहन जबरदस्त पुतोह के हम नहीं राखै ओकरा छी। से बात नहीं कर, हमरा से बात करत। के बेटा से बात नहीं कर सकै छी। हम अपना दियर के कहै नहीं चिन्है छी त नहीं चिन्है छी, चल निकल एहनी से। यहाँ के नहीं चिन्है छी हम, बेटा के चिन्है छी। निकल हमरा नहीं पैसा निकाल ना सर। ए निकल ले, निकल। ए पता निकल के अपन निकल, हाथ नहीं लगाना तो ठीक नहीं। अपन संख्या देबो न, 2 टाका अखन दै छी चटनी कर दे तू। ठीक वाह, नहीं वाह, बात करत। सब बुझ 2 टाका चटनी काल गए की हमरा सब हमरा को दुश्मन छ तो। दुश्मन दुश्मन छ। कहैत रही कि से बिसरि गेलही, कतरी नहि हेतौ कहियो न बियाह हेतौ तोहर पहिना रुसना, कहियो न। कहियो न हेतौ बियाह, कहियो न हेतौ बियाह। बियाह नहि करतियो, बैसाख में करतियो की कहलियो ले आयल त नहीं गेली त लोग लोग बड़ नीक कहतौ। नीक कहल नहि, हमरा नहि लोक सुनै। बजाउ न देतौ लोग। हम नहि हमरा लोक सुनै से। लागै एक और जरा मिलानी दुनु टाका। आइ काल्हि छोड़ा के ताकल जाइ छै। जतबीटा तूरी ततबीटा कनिया। हां त हमे छोट छियै, तू मोट छै त की भेलै से? ओइस की हेतै से? घरे वाली छियै न। हां घरे वाली छियौ, धो धो के के दबला घर वाली छियै, निकाल ओकरा। गे 2 टाका कहै छियौ, एकरा जे हाथ लगाबी न अखनी छोड़ि देबो न त 2 टाका अखन कुचलि देतौ, चटनी बना देतौ हाथी जोगा। ए निकल हमरा घर से निकल, तोरा रहना छै निकलबै। ए बाबू। हां हां त पटकन उठा। हम दे 2 टाका दे, पटकन दे, पटकन दे। बाबू को तोर कोटा हाथ को। हां ठीक कर लिए, मैं आइए ठीक कर लिए। अरे याला मजा मजा आयो 2 टाका। अरे उठू ये 2 टाका बड हमरो हरान करना रे। बाबू कोने गेलै बाबू? अरे लोग रे बोला केकरा बोलै छै बोला। ए की बोला मैं रे? बुढ़वा कोने गेलो रे? हां की बात छै रे? गौ तब परवानी जाय दे ना। बाबू कोन का उठा के आनि लेलकै हमरा। ए के छियै रे? के छियै ये? कनिया छै हमर के रहतै? बियाह के आनलियै। तू बियाह के कराबलियै? हां। हगौ बाप गो, मुँह ने ढापल छौले। मुँह झाप कथी झापै छै? हाथ तोड़ देलकै तोरा, मुँह झापै के पड़ल त। हाथ तोड़ देलकै ए तोड़ बोले हाथ तोड़ दे। त की कहतै? हाथ लगा ओकरा, कह दे चो, सुन न बियाह लतै दुनु टा के ले ओहने करबो। हगौ बाप, हमरा थे कहै छै। अरे कि नहीं भैंसुर रहतो। तोरा आर के इज्जत देली जे इज्जत देबो। हां तोरा इज्जत देबो। हे इज्जत त हमरा कथी ले इज्जत देबो? तकरा इज्जत देबो। रे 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 रुसना। हां के छियै? हमर कनिया छियै त तोहर के भेलौ? पुतोह नहि भेलौ? छोटकी पुतोह छियौ। हे रे। हां एते जोल त तोर कनिया के बजै छौले? एक ला देबो न पतकाइए देबो छोला। हमर कनिया के भाइरू कने बेसी से कह दै छियौ, एना ओना कनिया नहि करनो छियौ। हां हां अरे सुन, तोर कनिया के भेलू करबे, सब चीज करबे। तू बेटा छी तकरा पुतोह मानबे। अखनी हमरा पटक देलको अंगना में। तोरा तोरा न थुथु रे रे कुछ भैया हाथ में हाथ कते कर तू कर रे। नहीं जाओ ये ओके मार जाती है। जटकियो कनिया के ओहिना केलको, ओकरो पटक देलको। महतार के तू पिटलही, भाबो भौजाई के पिटलही। हम नहीं पिटलियो। हां ओकरा घर से निकालैत रहो न त उ पिटलको। आब उ जमाना चलि गेलै, हमरा जे बड हेपैत रहे त सबटा मिल के आब देखिन देखा देतो आब। त तोरा पूछे पड़ै छै न हमरा जे बाबू हम जतियो कनिया करेले, हमहो जतियै ने, हमरो अरमान छलै ने जे तब पुतोह के आशीर्वाद देबै बड़ बुद्धू के। नहीं पूछियो न, कहे कि तोहर बिये नहीं हेतौ, बिये नहीं हेतौ तक बियाह करि के आनलियै की? आले त अपने मने बियाह के आगत चलि लेबी तब कथी बिना बाली आती है का? हां मार वो थोला का थोला बोले थे कते ये अपना 2 टा जो केन संग सुतैत रही घर में, आ हमरा के जो गुहाली में दैत रही न सुतै ल। रे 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 तोरा कठ कपाट नु हमरा त पगड़ी खटा ए बुढ़वा हमको जो कपाट में कह हमरा छोड़ा के त लाजो नहीं। ये एकटा बाजै छै, एकटा पीटै छै, ये दुनु टा एके रंग छै। हां ये टांग के उ सन के दै छै अपना कनिया के। ए हां तोरा बड अन्याय कर देली की? ताहि खातिर हम आनलियै ने। अन्य करबै लए लावली। हाँ, अखन तोरा को। ए जेहने कलम केली ना तेहने फल भेटतो। एक दिना तोरो जे कुटतौ ना तै दिना देखिए। ओहि दिना देखल जेतै, हटाउ ने, मगर आइ तोरा के कुटै लए आनल छै। हमरा कहि दे हम बिले मूली पकड़ के टोलिया बियाह देबो। करे ले लाभने छी, एकरा पीटे ले सबके लाभने छी, बियाह कए के लाभने छी, घर कनिया बनाबै ले केकरा लाभने छी, पीटे ले सबके, माय के पीट ले पीटलकौ। पीटै ने बदला लेलो, हम अपन बदला लियाबो एकरा से सबके। देखी देखी कैसन कर ले जंगल में तऽ हाथी उठा के लावली एक ए गौबा। खबरदार ओकरा ओ, हमरा देह मार तऽ हाथ कोइ नहि लगा सकै। एकटा एकटा टांग टांग तोड़ि देत फेर। देखै छियै कनिया के हाथ तोड़ि देलकै। हौ बाप गो, ठीक कर लो। ठीक केलकै। भगबैत रही, अंगना से निकालैत रही। अरे ठीक कर। दुई में एक क्या लेबै, नहि छोड़बै। ठीक छै, ई हमर सलाह छै, ई एलै तऽ हमरो सलाह होइके चाही ने। हाँ परिवार के आदमी में अपन परिवार केना हेतै से बात में विचार करे। तोरा हेफै छलो नीक बजा कर, तोरा विवाह करे के विचार रहो जेठ भाई छौ। हमरा पुती ना एकरा नीक बेजा नहि पुछतै। हँ नहि, हमरा नहि नीक लागै। तऽ एकरा अपने मन काम करलकै। हाँ हमर अपने ये छोड़ दियो, हमको गुजरात में नहीं रहो, चलो डार्लिंग। हेलो बा कत्ता डार्लिंग नहीं जा देबो घर तोर है, तोर नाना के घर छौ, तू घर चलि जेबही, नहीं जा देबो घर। कथी चल देबी कि नहीं देबी? नहीं नहीं चल देबी? तोरा से बात नहीं करते, हम अपन बेटा से बात करी। आ फिर अखन जेना के बुढ़िया के या भौजी के दशा कर लगो ने, ओनहिये दुओ टा के अखन बिरा देबो। बिरा देबी तोरा तो वएह दुनू टा ते माले त माले तंगला ने तोल देलियै ने थोला बाबू। कली तू देखी त एक नजर देखबी अखन संध्या देबो। देखबी तोरा ने घर नहीं जा देबो। रे देबो अखन। नहीं हेतौ। बिरा देबी कदी, बिरा देबी सब केना जाइ छी घर तऽ जाइ तऽ नहीं जा जाइ। नहीं जा देबी। चलू डार्लिंग, चलू चलू। नहीं जा देबो। कथी नहीं जा देबो? नहीं जा देबो। कथी नहीं जा ये ना देबो? हटतो, ये ना हटतो। अब धर जा देबी। अरे बा अब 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 हाँ ठीक बुढ़वा, हाँ ठीक से वाह, हाँ ठीक से डार्लिंग मार। हे बुढ़वा के पटक न, बुढ़वा के मार न, हे यस, हे बुढ़िया के दे लगा न सार बुल लगा ओकरो। हाँ ठीक छै, यस यस यस। मारि देलकै बुढ़वा के। ठीक कर दो। बाबू गो हटिया टूटला कहलियो ने ओना नहि छै। हम कहलियै ने बाप। देखो कहलियै ने हमरो आरके ओना उठा खोल ले अगला दे दे बहाली घर में ले जो बहाली बहाली घर में घर में किया रहब। रहबै? ए घर में रहबै। जे ए घर में हाथ चुप, चुप चल वेट। ए चुप ए हैं बेसी बोलै छै। मारलक डर नहीं है, आओ कतै तो तोरा भावो चल भोरी ओइ में से फिर भी जते तऽ कपड़ा इज्जत लत्ता पानी छौ, लूट लेतो। सब हाँ, सब निकाल। अपन निकाल। हमरो आर के ऐसा ए घर में रहबै। अरे बाप अपना घर में कैसे चल जल्दी रहबे? खाली घर। हाँ सब कपड़ा लत्ता निकाल फेंक दो तन ओनक सब की जाइ छी दू ओकरो आम रहबै। आबू डार्लिंग आबू। हे नहीं जाओ न, ये हमरा हाथ देखै छै या फूलि गेल छै, हाथ तोड़ि देलकै मायके, हमरा तेहन के घुमेलकै अखनी जे भटाभट खसलियै। नहीं जाओ। नहीं देबा नहीं मान तो ये छोली ने